कि 2022मे हमरा पतिके मारि देलकै आर मारि देलकै तऽ कहलकै कि मारि देलकै तऽ इंसाफ मिलतै ओकर। आब जे इंसाफ मांगने गेलियै लदनिया थाना तऽ ओ गाली दऽ कऽ भगेलकै हमरा। हमरा गाली दऽ कऽ भगेलकै, कहलकै आपका पास है 5 लाख रुपैआ, लाओ घूस लाओ, हम इंसाफ कर देते हैं आपका। थाना कहलक? हँ, थाना कहलक। आब ओतऽसँ हम कान खींच कऽ चलि एलियै। हम एलियै घरमे जे मटिया तेल ढार कऽ आग लगाबै लए चाहलियै। बच्चा 2टा अइ। आ के मारने के छल? मालके ललवा और मोटकी खातून और लाल ललवा आलम और जे सद्दाम जय आलम। मिथिला, हम सरोजा और अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज। आ सरकार एक तरफ जातीय जनगणना करबै छै आ एगो जाति लऽ कऽ एगो धर्म लऽ कऽ एहि समाजमे एतेक बड़का एक दोसरसँ लड़ाइ झगड़ा होइए, लेकिन एहि समाजमे अपने समुदायमे कतेको जगह एहन मामला भेटल है जे हिन्दू हिन्दूमे आ मुस्लिम मुस्लिममे एहन टाइपके झगड़ा होइए जे एतऽ कोनो समाजे नहि छै, कोनो जातिए नहि छै, कोनो समुदाये नहि छै। फेर सरकार जे छथिन से एगो जातिके किया गना रहल छथिन जे एतऽ अपने जातिमे मेल मिलाप नहि अइ। आ अहाँ सबके बता दी जे एखन हमरा साथ पीड़ित छथि, ई लदनिया थानासँ मिर्जापुर गामके छथि आ जिनका पतिके ई रकीला खातून छथि, जिनकर पतिके 1 साल पहिले जनवरी 2022मे आपसी झगड़ा नालाके पानी लऽ कऽ अगल बगल पड़ोसी संग झगड़ा होइए, जाहिमे एगो ईंटा लऽ कऽ तेना ओ विकलांग छलथि हेँ हुनका मारलथि जे ब्रेन हेमरेज कऽ गेल आ ओ पटना तक रेफर कयल गेल, लेकिन नहि ठीक भेला, ओ खतम भऽ गेला। आ जकर जे छै से केस तेस भेलै आ 1-2 आदमी जे छै से नामजद गिरफ्तार भी भेलथि। ओहिमे हिनका सबके कहनाम छनि जे जे एगो छुटियो गेलै, लेकिन बाँकी जे छलैया तकरा नहि गिरफ्तारी भेलै। हिनका घरमे केओ कमायवला नहि, जे ई बेचारी 2टा छोट बच्चा लऽ कऽ भीख माँगि कऽ 2टा देख सकै छियै कतेक छोट छोट ई बच्चा छै, एकटा गोदीमे बच्चा छै, ई रोड पर दर दर भटकि कऽ भीख माँगि कऽ खाइ छथि, लेकिन हिनका देखऽवला केओ नहि। फेर धर्म समुदाय जाति सबके लऽ कऽ की कयल जाय जखन एतऽ केओ सेफ नहि छथि, जे हिनका देखऽवला केओ नहि छथि। बाँकी हिनका सबसँ आ पीड़ित सबसँ बात करै छी, जतऽ I S पी दरबारमे आयल छलथि, एस पी सरसँ मुलाकात भेलनि हेँ, जे दिलासा देलखिन हेँ जे बाँकी जे नामजद छै जे बाहर खुलेआम घुमि रहल छै तकरा हम गिरफ्तारी करबायब। आओर केना की बात भेलै सबटा हिनका विशेष हिनका नाम सबसँ अछि? रकीला खातून। आ घर कतऽ? मिर्जापुर। आ की कांड की भेल छल? कांड इएह भेल छै कि 2022मे हमरा पतिके मारि देलकै आर मारि देलकै तऽ कहलकै कि मारि देलकै तऽ इंसाफ मिलतै ओकर। आब जे इंसाफ मांगने गेलियै लदनिया थाना तऽ ओ गाली दऽ कऽ भगेलकै हमरा। हमरा गाली दऽ कऽ भगेलकै, कहलकै आपका पास है 5 लाख रुपैआ, लाओ घूस लाओ, हम इंसाफ कर देते हैं आपका। थाना कहलक? हँ, थाना कहलक। आब ओतऽसँ हम कान खींच कऽ चलि एलियै। हम एलियै घरमे जे मटिया तेल ढार कऽ आग लगाबै लए चाहलियै तऽ अड़ोसी पड़ोसी बचा लेलकै। गेलियै मुखियाके पास, मुखिया कहलकै आप जाओ चुप मार के बैठ रहो घर में, आपको आपकी मार देगा, आपको भी मार देगा तो कौन इंसाफ करेगा, जाइए। वो धमकाया मुखिया हमको, तो हम घर में आके बैठ गया। अब घर में आके बैठ गया तो बोला सोच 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 के बोला, और मेरा मामा मेरा नंदोसी बोला कि एक चांस और देखो, चलो जनता दरबार एस पी ए के यहाँ मिलने के लिए। तो वो जो आए हैं एस पी ए के यहाँ मिलने, तो वो भेंट करे हैं एस पी से। बच्चा क्या टा है? बच्चा 2टा है। आ के मारने के छल? मालके ललवा और मोटकी खातून और लाल ललवा आलम और जे सद्दाम आलम, आफरीन परवीन, मुनिया खातून, उम्मती खातून। हाँ, एतेक। मामला कथी के लेल मारल? मामला इएह के है गंदा पानी फेंके वजह से। वो घरों पर नहीं छलै हमर पति, बाहर में छलै। आ जे गंदा पानी फेंके वजह से ओकरा जे बाहर से अयलै गेलै पूछे ला कि कथी ला झड़ झड़ झमेला करै छी, कथी ला झगड़ा लड़ाइ करै छी, तऽ ओकरा जे मालके पत्थर लऽ कऽ मालके ईंटा लऽ कऽ मालके कपारके अमरेज कऽ देलकै। एतऽ से घरमे लऽ गेलै, कहूँ रखलकै नहि, राइफल कऽ देलकै, मरि गेलै ओ। हमरा घरमे जे 2टा बच्चा है, एगो हम छी महिला, आओर कोइ नहि। कमायवला केओ नहि? कोइ नहि। गुजारा बसारा? चंदा उंदा मांग के खाइ छियै आओर जे भीख मांग कऽ खाइ छियै। की नाम अछि? हमारा नाम है मोहम्मद उबैद। हिनका साथ कोन रिश्ता? हमारा सरोजनी लगेंगे। तऽ की मामला मतलब कतऽ तक, जेना 1 साल भऽ गेलै तऽ केना केओ गिरफ्तारी पुलिस प्रशासन द्वारा भेलै कि नहि भेलै? आगाँ जे छै से हिनका मुआवजा तुआवजा ई सब भेटलै या कि नहि भेटलै? अभी तक कुछो नहीं मिल रही है। बेचारे बहुत गरीब हैं, गरीब परिवार से हैं और सब बोले समाज जितना है सब बोले जो इंसाफ दिलाएंगे, सब्र करो। अभी तक 1 साल हो गया, कोई इंसाफ नहीं है। और जिनके पास जाते हैं तो ये धुतकारे करके बेचारे गरीब को बुलाती है। आइ थाकि हारि कऽ जे ई समाहरणालय जनता दरबारमे एलियै तऽ एस पी से मुलाकात भेलै, की कहलै? एस पी साहब बोले हैं जो मतलब हम थाना बात करते हैं, थाना बात किया है, एस पी साहब बोले हैं उससे 2 बात, तो बोले जो दो गिरफ्तार किए हैं, बाकी सब फरार है। और उसके बाद क्या बोले हैं, हम लोग को निकाल दिया बाहर। बोले इंसाफ। जाइए, बोला एस पी साहब, बोला कि ठीक है जाइए, हम जो बात करते हैं। तो हम आवेदन दे दिए हैं, हम चला आए हैं बाहर ऑफिस से। अभी तक कोई इंसाफ नहीं किया। जाते थाना पे तो थाना भी कुछ कहता, मुखिया को लेके गए 2-3 बार और समाज को भी लेके गए, तो बोला ठीक है हम लोग उस लोग का पकड़ धकड़ करते हैं। अभी तक कुछ नहीं किया। जाते हैं, बीच में गए तो उसको गाली उली दे के बुलाया वहाँ से। अखन एस पी सर आश्वासन देलथि है, तऽ की लगैया, बाकी की मांग की अछि अहाँ सबके? मांगे जो ये बेचारी गरीब को इंसाफ मिले, जितना फरार है सबको गिरफ्तारी करे और उसका जो मुआवजा होता है उसको दिलाए, उसको इंसाफ करे।